दर्शकबिन नमस्ते। विश्वव्यापी रूप में पसरल ई कोरोना संक्रमण के महामारी के रूप में अखन प्रदेश नंबर 2 में दिखाई दे रहा है। खास कर प्रदेश नंबर 2 के विभिन्न जिला महोत्तरी, परसा, धनुषा लगायत के जिला सब अत्याधिक प्रभावित छै। मुदा सरकार कतेक काज कर रहल छै एहि पर एकर प्रत्यक्ष उदाहरण देखल जा सके ई पाप मोचनी सब। कहल गेल छै जे मिथिला महात्म्य जखन पढ़बै तऽ मिथिला महात्म्य उल्लेख छै जे एहि पोखरिमे जखन शंकर जी के ब्रह्म हत्या लागि गेलै तऽ कतहु ब्रह्म हत्या नहि छुटलै, तऽ ई पाप मोचनी पोखरिमे आकऽ हुनकर ई पापसँ मुक्ति भेटलै एहिमे स्नान कयलाके बाद। लेकिन देख रहल छी ई पोखरिके अवस्था की छै, तऽ चारू कातसँ जे एकर जल क्षेत्र छलैए तेकरा अहाँके सीमित कऽ देल गेल छै, छोट बना देल गेल छै। मुदा प्राथमिकता ई छै जे प्रदेश नंबर 2 के सरकार काज की कऽ रहल छै ओकर उदाहरण ई छै। लॉकडाउन के अवस्था में, निषेधाज्ञा के अवस्था में धमाधम ई पोखरि बनि रहल छै, मुदा सरकार के ध्यान एहि पर नहि छै जे अस्पताल बनाबी, अस्पताल में जे अस्पताल में जे बिरामी के सुविधा दी। 10 करोड़ रुपया, 10 करोड़ 9 लाख रुपया केवल एही प्रकार से पोखरी सबके सौंदर्यकरण में प्रदेश सरकार खर्च कर चुकल छै। 42टा पोखरी के लेल 62 करोड़ रुपया, 62 करोड़ 90 लाख रुपया छलै ओकर योजना, ओहिसँ नहि पहुँचलै तऽ 73 करोड़ 90 लाख रुपया रकमांतर कऽ देल गेलै और पोखरी के एहि हिसाबसँ देख रहल छी जे ई अवस्था छै। मुदा सरकार मुख्यमंत्री कार्यालय, जे मुख्यमंत्री कार्यालय सँ ई योजना सब संचालन होइ छै, बड़का बड़का मोट मोट योजना सब, ओ योजना में कतौ अस्पताल के स्तरीयकरण के विषय नहीं छै। आइ हमसब ई पोखरी के दुर्दशा एहि रूप से जे जनकपुर के सौंदर्यकरण के नाम में, मुख्यमंत्री स्वच्छता अभियान के नाम में जे दुर्दशा सब भऽ रहल छै, ई दुर्दशा सब देखायब। दोसर दिस सरकार के ध्यान अखन के अवस्था में ई तमाम पोखरी के सौंदर्यकरण के रोकि कऽ अस्पताल के सौंदर्य, अस्पताल के सेवा सुविधा बढ़ाबक चाही, तऽ ओ सरकार अहाँके पोखरी के धमाधम रकम सब रकमांतर कऽ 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 एहिमे लगा रहल छै। एहिसँ देखा रहल छै जे ई सरकार प्रदेश नंबर 2 के सरकार महामारी नियंत्रण में पूर्ण रूपसँ उदासीन छै। अस्पताल के सेवा सुविधा बढ़ाबऽ के लेल ओ पूर्ण रूपसँ अनुदार छै, ओकरा चासो नहि छै। चासो छै तऽ केवल एहिमे, किएक तऽ एहिमेसँ लोक ई कहै छै जे अखन धरि कमीशनके सबसँ बड़का खेल ठेक्का पट्टामे मात्र होइ छै। तऽ ई अवस्था छै जनकपुरके। तऽ कमसँ कम सरकार जे कहि रहल छै हम जनताके प्रति जिम्मेवार छी, ई पोखरिके तात्काल ई काज सबके बन्द कऽ कऽ जे रकमान्तरके खेला सब भऽ रहल छै प्रदेश नंबर 2 मे, ई रकमान्तरके खेला सब तात्काल बन्द कऽ कऽ अस्पतालके स्तरीयता बढ़ाबक चाही। दोसर दिस जाहि रूपसँ खुखलो भेल जा रहल छै लॉकडाउन और निषेधाज्ञा, ओहिसँ धनुषा जिला सबसँ बेसी प्रभावित भऽ रहल छै। ग्रामीण भेगमे जाकऽ संक्रमणके दर बढ़ि रहल छै। और हमसब अपनेके देखाब जनकपुरके रेलवे स्टेशनमे जखन भोरमे अहाँके तरकारी बाजार लगै छै तऽ नहि बुझाइ छै जे निषेधाज्ञाके अवस्था छै। तऽ आम जनताके सतर्कताके सेहो ओतबे आवश्यकता छै। ई पापमोचनी सर पोखरि के अवस्था छै। कते जलचर क्षेत्र पूरा के पूरा समेट कऽ कऽ समेटा गेल छै। और दोसर देख रहल छी जे कोरोना संक्रमण के अवस्था में काज हो जाहि रूपसँ भऽ रहल छै, काज भऽ रहल छै, अर्थात हॉस्पिटलमे सरकारके लगानीके आवश्यकता महसूस नहि होइ छै। सरकारके लगानी अहाँके अस्पतालके गुणस्तरीयतामे नहि भऽ रहल छै। सरकारके लगानी भऽ रहल छै तऽ केवल एहि पोखरि सबके एहि हिसाबसँ सौन्दर्यकरण करऽके, आओर सौन्दर्यकरणके नामपर जाहि रूपसँ ऐतिहासिक सम्पदा सबके, पोखरि सबके जे जल क्षेत्र सब छै ओकरा संकुचित कयल जा रहल छै, छोट बनायल जा रहल छै। एहने पोखरि सबके अवस्था विभिन्न जगह पर छै, कतौ सड़क निर्माण के नाम पर, कतौ सौंदर्यताकरण के नाम पर। मुदा जे सरकार यूएन लगायत के एजेंसी सबके गुहारि रहल छै जे हमरा सहयोग करू, हमरा अस्पताल में वेंटिलेटर बना दिअ, हमरा अस्पताल के स्तरीय सेवा सुविधा के स्तरीयता बढ़ा दिअ, ओहिमे सहयोग करू, ओ सरकार ई पोखरि सबके तात्काल जे संरक्षण में पाइ खर्च कर रहल छै ओकरा रोकऽ के अवस्था में नहि छै। ओहिमे रकमांतर कऽ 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 दोसर शीर्षक के पैसा सब हालि रहल छै। और अवस्था ई भऽ रहल छै जे अस्पतालमे आम जनता मरि रहल छै, मुदा सरकारके खेल भऽ रहल छै। मुख्यमंत्री स्वच्छता अभियानके नाम पर ई पोखरि सबके सौंदर्यकरण भऽ रहल छै। जे अस्पतालके कहियो निर्माण नहि छै, ओहि मुख्यमंत्री कार्यालयमे कोनो अस्पतालके उस स्तरीयताके निर्माणमे एको करोड़ रुपैआ खर्च नहि कयल गेल छै, खाली पैसा खर्च कयल गेल छै तऽ इएह पोखरि और पार्क और सौंदर्यके नाम पर। एतबे नहि, 20 जगह पर होर्डिंग बोर्ड सबके लगायल गेल छै, ओहिके नाम पर पैसा खर्च कयल गेल छै। मुदा अस्पतालके सेवा सुविधा बढ़ायब एहिपर खर्च नहि भऽ रहल छै। जनता मरि रहल छै। खास कऽ कऽ जनताके निषेधाज्ञा कऽ कऽ लॉकडाउन कऽ कऽ घरमे थुनल जकाँ बुझा रहल छै, मुदा ट्रेसिंग नहि भऽ रहल छै। जे कोरोना संक्रमणके अवस्था जे भयावह भऽ रहल छै, ओकरा एहि हिसाबसँ कोनो प्रकारके ट्रेसिंग नहि भऽ रहल छै आओर ट्रेसिंगके अभावमे गाम गाममे एखन संक्रमण फैल रहल छै। डिलीवरी चलि गेल ठीके, ओकरा कष्टो छलै, मतलब कैंसर छलै ने। घरवाला तऽ पहिले बीत गेल छलै ने, घरवाला छुटे छलै। सुनसान जनकपुर के ई सड़क, लॉकडाउन के 11 दिन के अवस्था जनकपुर में एहि रूपसँ देख रहल छी। पूरा सड़क सुन्न छै, लोक सब अपन घरमे कैद भऽ गेल छथि। पूरा बाजार लॉकडाउन छै। प्रशासनके विभिन्न जगह पर सक्रियता छै। विभिन्न जगह स्थानीय प्रशासन घुमि रहल छै, मुदा पूर्ण रूपसँ ई लॉकडाउनके अवस्था, कोरोना संक्रमणके भयावहता भयावह अवस्था अछि जनकपुरमे। आओर ई अवस्था जनकपुरके समग्र अवस्था एना चित्रण छै। बाजारमे सर्वसाधारण नहि छै सतर्कता। आइ जाहि रूपसँ स्थानीय प्रशासन लॉकडाउनमे कड़ाइ केलकै, ताहिके बाद ई अवस्था छै। अस्पताल सबमे ऑक्सीजन नहि छै। अस्पतालके बीमारी सब बिना ऑक्सीजन छरपटाइत जा रहल छै। अपन अस्पताल जवाब दऽ रहल छै। संघ संस्था सब विभिन्न लागल छै, व्यवस्था छै। देख रहल छी, बीच बीचमे स्थानीय प्रशासन पुलिस चेक कऽ रहल छै कतऽ जाइ छी। लोक सबके भीड़ भाड़ अन्य दिनके तुलनामे बहुत कम देखाइ दऽ रहल छै। पूरा शून्य छै सड़क। बीचमे चल, बीचमे।